करै छी अम्बे अम्बे जय जगदम्बे जय जयकार करै छी हे राक्षस के संहार करै छी राक्षस के संहार करै छी जोगिन के नचबै छी हे माँ जोगिन के बसबै छी अम्बे अम्बे जय जगदम्बे जय जयकार करै छी जय मिथिला। हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर एक लगातार जे छै से पंचायती चुनावके रिपोर्टिंगमे अछि और ओहिके संग हमसब अपन जे संस्कृति छै, एखन चूँकि श्रावण मास छै और मधुश्रावणी चलि रहल अइ, मिथिलाके सबसँ बड़का पाबनिमे सँ एकटा एकरा मानल जाइत अछि, जाहिमे 15 दिन नवविवाहिता सब बहुत बड़का तपस्या करै छथि, एक साँझ खाइ छथि, ताहिके बाद फूल लोढ़ै छथि, विषहराके पूजा करै छथि। तऽ लगातार जे छै हमसब कतहु जा रहल छी तऽ हमरा पबनैतिन सब भेटे जा रहल छथि, तऽ हमरा हिनका सबसँ बिना बात केने रहलो नहि जा रहल अइ। किछु पबनैतिन सब हमरा सङ्गे छथि, हम कोशिश करब जे हिनका सबसँ पुछियनि। एखन हम भवानीपुर गाँवमे उगना महादेवके स्थानमे छी। की नाम अइ अहाँके? श्वेता। श्वेता, तऽ अहाँ सब एतऽ फूल लोढ़ऽ लेल रोज रोज एहि मन्दिर पर आबै छियै? रोज आबै छियै पूजा करै लए। तऽ केहन लागै छै एखन जे एहि जेनरेशनमे मॉडर्न भऽ गेलैए सब किछु, ताहिके बादो अपन सबके जे संस्कृति छै, चाहे ओ टेमी दगनाइ होइ या फूल लोढ़नाइ होइ, 15 दिन एहिमे इन्वॉल्व रहनाइ, तऽ की लागै छै ई परम्परा चलबाक चाही या फेर नहि एकरा बदलि देबाक चाही? चलबाके चाही। चलबाक चाही। किछु एहिपर बहुत तरहके बात भऽ रहल छै जे टेमी दगनाइ ई कोन तरहके नियम भेलै, एहिसँ कष्ट दऽ कऽ कोनो नियम किया केनाइ, एकरा बदलि देबाक चाही, बहुत तरहके बात उठि रहल छै। तऽ अहाँके की लागैए, अहाँके अकॉर्डिंग की हेबाक चाही, बदलि देबाक चाही या परम्परा चलबाक चाही? नहि, चलबाके चाही। चलबाक चाही। तऽ अहाँ सबके डर नहि लागि रहल अइ जे ओहि दिन टेमी दगेतै 15म दिन? शीतल टेमी होइए या दागावला? दागा दागोवला शायद। तऽ डर नहि भऽ रहल छै? नहि, नहि भऽ रहल छै। नहि, नीक लागि रहल? हँ, नीक लागि रहल। अहाँके की नाम? काजल कुमारी। काजल कुमारी, तऽ अहूँके की लागि की लागैए कि टेमी दागावला जे चीज छै से प्रथाके चलबाक चाही या फेर बदलि देबाक चाही, एहिमे किछु मॉडिफिकेशन हेबाक चाही, जे एहन कष्टवला नियम सब किया हेतै? चलबाक चाही। करबाक चाही। तऽ डर नहि होइ छै अहाँ सबके जे ओहि दिन टेमी दगेतै, मने फोड़ा हेतै, फोका हेतै? तऽ नहि होइ छै डर। नहि डर होइ छै। अहाँके की नाम अइ? हमर नाम भेल खुशबू मनरखन झा। मनरखन झा, कतऽ छै सासुर, कतऽ? हमर सासुर घोघरडीहा भेल। घोघरडीहा, तऽ घोघरडीहा गाँवेमे या फेर कतहु सिटीमे रहै? नहि, घोघरडीहामे जे गाँव छै ओतै। ओतै रहै छियै। कनि जोरसँ बाजब। हँ, ठीक छै। ई जे प्रथा छै टेमी दागावला, अहाँके शीतल टेमी होइ छै या फेर दागावला? नहि, शीतल शीतल टेमी ओकरा होइ छै जकर पेटमे मतलब बच्चा रहै छै ने, हुनका शीतल टेमी पड़ै छनि। ओना बाँकी सबके ओना दागावला? सबके दागावला टेमी होइ छै। की लागैए, मने एहिमे मॉडिफिकेशन हेबाक चाही या फेर नहि, इएह प्रथाके चलबाक चाही जे अपन सबके संस्कृति छै? हमरा हमरा अनुसारे तऽ ई प्रथा चलबाके चाही, किएकि कोनो भी चीजके उपलब्धि जे होइ छै बिना कष्टसँ नहि होइ छै। आखिर कोनो भी चीज अगर आदमी चाहै छै तऽ ओ बिना कष्टके तऽ सम्भव नहि छै। तहन तऽ इहो एगो प्रथा छै जे कष्ट रहितो आदमीके आनन्द भेटै छै ई चीजसँ, तऽ हमरा लेखे ई चीज हेबाक चाही। डर लागै छै जे 15म दिन मने फोका हेतै, ओहिमे अथी दागल जेतै, तऽ एहि तरहक कोनो डर मोनमे? हँ, डर तऽ कनिक होइ छै, लेकिन अन्दर अन्दर खुशियो होइ छै जे मतलब इहो एके बेर लोकके मौका भेटै छै इहो चीजके, तऽ एकरो लोक आनन्द उठाबै छै। तऽ आइ काल्हिके जेनरेशनमे की लागै छै कि आइ काल्हिके जेनरेशनके लड़की सब एहिमे, मतलब एहि कस्टममे नीक लागि रहल छनि हुनका सबके या फेर नहि, बर्डन बुझाइ छनि जे नहि, बोझ छै एकटा 15 दिन एते बड़का एक साँझ खेनाइ, फेर एते सजनाइ संवरनाइ? ककरो दोसरके बारेमे तऽ हमरा नहि पता अइ, लेकिन हमरा खुद बहुत बढ़िआँ लागि रहल अइ, जाहिके कारण हम मतलब एकदम एक्साइटेड रहै छी कि आइ आइ ई चीज भेलै तऽ अगिला दिन कोन दोसर मन्दिरपर जायब, केना कऽ फूल लोढ़ब, केना कऽ पाबनि हमर सबके बढ़िआँसँ हैत। हमरा तऽ बहुत बढ़िआँ लागै अछि। एकटा आओर चीज छै, पहिले शायद एकेटा साड़ीमे 15 दिन होइ छलै, आब रोज बदलि कऽ होइ छै, तऽ अहूँ सब रोज अलग अलग साड़ी पहिर कऽ चेंज कऽ कऽ आबै छियै? हमसब डेली आबै छियै बदलि बदलि कऽ साड़ी पहिर एकटा कऽ। नीको बात छै ने, रोज अलग अलग फैशन करऽ के मौका भेटै छै लड़की सब। हँ, आओर मेन छै लोक आइ काल्हि जमाना भऽ गेल छै फोटो सबके, जे रङ्ग बिरङ्गके फोटो आबै छै तऽ आदमीके आओर खुशी बढ़ैत रहै छै जे हँ बढ़िआँ बढ़िआँ फोटो आयत, घिचायब तऽ। हँ, बहुत नीक बात कहलियै। कि की नाम है अहाँके? श्वेता झा। अहाँके मुताबिक की हेबाक चाही? ई प्रथाके चलबाक चाही टेमी दागा वाला या फिर चेंज भऽ जेबाक चाही? नहि नहि, चलबाक चाही। चलबाक चाही। तऽ डर होइ छै अहाँके? नहि, बिल्कुल नहि। नहि डर भऽ रहल छै? बिल्कुल नहि? नहि। तऽ ई हम सुनने छियै शायद कि एकटा फोका होइ छै या 3टा फोका हेबाक चाही, एहन किछु प्रथा छै? बिल्कुल नहि, जरूरत नहि छै। जकरा जाहि हिसाबसँ पड़ै छै ओहि हिसाबसँ हुनका फोका होइ छनि, लेकिन पड़ै तऽ सभके छै आ पड़बाको चाही। लेकिन छै शायद नियममे कि एकटा या 3टा होइ छै तऽ ओ बेसी मानै छथिन बर, या एहन शुभ होइ छै, एहन किछु सुनने छियै, हमरा बेसी नहि बुझल अइ। कहल जाइ छै एनाहिए होइ छै। अहाँके डर भऽ रहल छै टेमी दागासँ? बिल्कुल नहि, 1 मिनटके काज छै बस। कते नीक लागै छै ई रोज एतऽ एनाइ, मने अलग अलग मन्दिर पर जेनाइ, सजनाइ, आओर फेर एहि तरहक पूजा, फेर काल्हि भोरमे पूरा लगभग 1-2 घंटा तऽ रोज पूजा होइत हेतै? छै जे जेनाकि 15 दिनके शेड्यूल छै, ओहिमे व्यस्तता रहै छै इंसानके आ बड़ नीक लगबो करै छै घुमनाइ फिरनाइ। अहाँके की नाम? सिन्धु झा। किया मनायल जाइ छै ई मधुश्रावणी से बुझल अइ? बस ई पूजा कयल जाइ छै कि मतलब विधि विधानसँ कयल जाइ छै, अपना सबके मिथिलामे परम्परा आबि गेल छै ताहि दुआरे। कतेक नीक लागै छै अपन परम्परा एहि जेनरेशनके भऽ कऽ निभाबऽमे? कते नीक लागै? नीक लागि रहल अइ हमरा। नीक लागि रहल अइ। रोज रोज सेल्फी अलग अलग आबैत हेतै अपलोड? बहुत नीक लागि रहल अइ। चाची, किया मनायल जाइ छै मधुश्रावणी? अहीं सब कनि बता दिअ। भऽ एलैए परम्परामे अपना सबके, राजा जनक जीके बेटी सीता छलखिन, जानकी जी, ओहो पूजने छलखिन, ताहि दुआरे ई मतलब प्रथा चलबाक चाही। ब्राह्मणक सबसँ पैघ ई पाबनि मधुश्रावणी पाबनि मनायल जाइत अछि, ओहि दुआरे भऽ रहल अछि, परम्परा चलि रहल अछि आ बहुत नीक, बहुत उत्साहसँ जे पबनैतिन होइ छथिन, नवविवाहिता होइ छथिन, एकरा मनबा मनाबै छथिन। हमरो सबके बहुत नीक लागैए। एहिमे 15 दिन इन्वॉल्व रहै छियै हुनका सङ्गे, अपन विषहाराके पूजा होइ छनि। नवविवाहिता छोड़ि कऽ जे आनो सब छथिन, ओहो सब शायद पंचमी आओर मधुश्रावणी दिन अनोना करै एखन तक अनोना करै छियै। हँ हँ, सब सब गोटे। हँ, सब। सखी हे, पाबन एल मसरामनी, सासु मोरा भरन पठेलखिन। सखी हे, पाबन एल मसरामनी, सासु मोरा भरन पठेलखिन। के हननी दर्द भेले ननद, के हननी दर्द भेले ननद, भैया ने पठेलखिन ना। सखी हे, भैया ने पठेलखिन ना। सखी हे, पाबन एल मसरामने, सासु मोरा भरन पठेलखिन ना। लाल पियर साड़ी संग चुनरी, लाल पियर चुंदरी संग सारे, पिया मोर पठेलखिन ना। सखी हे, पिया मोर पठेलखिन ना। सखी हे, पावन एल मसरामनी, सासु मोरा भरन पठेलखिन ना। सखी हे, पावन एल मसरामनी। सासु मोरा भरन पठेलखिन ना। आहे आहे बेस हरि के लानिया राम पलंगा सुताला छाला बालमा हमार राम पलंगा सुताला छाला बालमा हमार हाथ हार बालमा जे के चिन्हिया न जाने राम हमार बालमा जी के लाम्बे लाम्बे के सरा महामार बालमा जी के लाम्बे लाम्बे के सफाला मा दे गोवा बाना बेदा माद पान राम देवे माद पाँच विषहरे बाहुत रमान राम दे बे माद पाँच बहिनी बहुत पारमा। देखलिए अपने सब जे एतऽ जे चाची सब आयल रहथि नवविवाहिता सब संगे, ओ सब गाबि कऽ सुनेलथि पाबनिके गीत होइ या बिसहरके। तऽ ई जे अपन संस्कृतिके गीत सब छै ओ सुनिओ कऽ बहुत नीक लागैत अछि। आओर आइ काल्हिके जेनरेशनके लड़की सब सेहो ई चीज चाहै छथि जे जे प्रथा, जे कस्टम आओर जे अपन सबके परम्परा छै से आगुओ चलैत रहै। एहिमे चाहे तकलीफ जरूर होइ छनि, एक साँझ खेनाइ, फेर 15 दिन तक एहिमे लागल रहनाइ, ताहिके बावजूद सब ई चाहै छथि जे कतबो मॉडर्न जमाना भऽ गेलैए लेकिन ई चीज चलैत रहै। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग आओर हमसब हर अलग अलग जिलामे जे छै से कोशिश करब जे मधुश्रावणीके जे नवविवाहिता सब छथि जते रिपोर्टिंग लए जाय पंचायतके ओतऽ किछु गोटे, किछु गाँव, किछु जिलाके चुनि कऽ जे छै से हमसब कोशिश करब जे अहाँ सब तक एहि पाबनिके हर गीत आओर हर दिनके एक एकटा वीडियो अहाँ सब तक साझा करी। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, भवानीपुर, मधुबनी। विश्वपति शिव लोक बसल छथि विष्णु लोक प्रधान। विश्वपति शिव लोक बसल छथि विष्णु लोक प्रधान। ब्रह्म लोक में बसै ऋषिगण, ब्रह्म लोक में बसै ऋषिगण, धरती झूर जमान। चलु चलु चारू धाम, चलु चलु चारू धाम, बाबा उग्रनाथ दानी भवानीपुर गाम में। चलु चलु चारू धाम, बाबा उग्रनाथ दानी भवानीपुर गाम में।